होते कत बात ज्ञान होते बात। बाद में आई रे। हाँ। तो तू मास्क केला नहीं पहनने छे? हम केला मास्क लगाओ? तोरा बुझल नहीं हो अभी बाजार में अथी कोरोना लागल है से है सबके बना इते हलावे हमरा कोरोना लगावला है। कैला तू कथी छी से? ये ने हट्टा कट्टा दे देखे ने छियै। ए हट्टा कट्टा दे काम नहीं आता, इतनी हटा जान तो है उ पिलुआ जे का कोरोना वायरस लाग जतो न केहन केहन पहलवान के जे छक्का कहे ओकरे लगे है। ए बेसी मुंह नहीं लगा, कोरोना तोहर दादा हो, चाचा हो, फूफा हो, जीजा हो कि के हो? आय चुप चुप मास्क लगा। आ मन खुश? हमर कथी खुश, तोरे खुश, तोरे नीक होतो। भए गेला तो जेना काटै छी कोरोना कुट्टी जो। एकरा घर वाली रहती है। काम करै छी जो ना। ले मम्मी के कह दिए फूल फूल का के आयल छलो कह के। हां ते कह। हां, मास्क नहीं खोलिए, खाहू काल में मास्क लगाइए के खाइए। त केना के खेतै? अब जेना के खो तोहर ऊ प्रॉब्लम, लेकिन मास्क लगेने रही, मास्क अथी कोरोना तो चाचा नहीं होते होते। हां बुझ गेली। मास्क खोल ले तेरे छौरा टांगरी चिरबाओ। नहीं खोलबे, नहीं खोलबे। चल ना सताबो एबे। रे कथी छै तू? आ रौदा में छिछि आइ छै कैला? कुत्ता हमर घास चरे तै दुआरे लऽ के आयल छियै। अरे मास्क केला नहीं लगेने छै रे? मास्क बुझल नहीं हो कोरोना आयल हो बाजार में? आय बुझल है। बुझल है तो पता नहीं है लॉकडाउन भ गेलै, मास्क लगाबे जरूरी है। कथी हाँ। कोरोना तोहर मौसा हो? आय ना। कोरोना तोहर कथी दादा हो, मामा हो? ना। केला नहीं लगतो, रिश्तेदार हो तोहर? नहीं। फैमिली फ्रेंड हो? नहीं। तो लगा ना तो मास्क। लगबै छी ना। तो कते समझै आइ काल के युवा पीढ़ी सबके कि मास्क लगाओ मास्क लगाओ। हम सब देखी घरे से लगेने, लेकिन हमरा गर्मी लगे तैयो लगबै छी। त कहाँ लगौने छी अभी? लगैने छियै। त एना के लगौला त भऽ जेतै? से त नहीं हेतै, से त हम अभी खोललियै। हाँ। बुझली हे? हाँ। मास्क लगाबे जरूरी हो। हाँ। बुझले रे? ए मास्क लगा, ए मास्क लगा। एकर एकर मास्क कहे लगो? एकर आइ रे? मास्क नहीं पियौ ने कोरोना छियै। तोहर कथी दादा हो, बाबा हो? आइ रे मास्क लगो, रे मास्क लगो, मास्क लगो, मास्क लगा। नहीं मारियो ने काटि लेत फेर तब। काटते त काटते, मास्क लगाइए के छोड़बे एकरा। मास्क लगो। जाय चाहे सिया देबै, नाप देबै एकर मास्क। हां मास्क लगाबा के चाही, चुट्टियो कैला नहीं रहे, मास्क लगाबा पड़े है, बुझली ही? हां। हां मास्क खोलले ना रे छौरा त आरो छोट बना देबो, बुझली ही? तो बात करै चल तोरो आइ मास्क के नाप द देबो, आ नहीं लगौली त सार फुटने तोड़ि देबो। पूरा धुना गेलै, जाइ छी तऽ चूल्ही पजारि कऽ जेना होतै तेना काम धंधा तऽ करऽ पड़लै, कऽ लेबऽ जाइ छी। के लड्डू बाबा छियै? हँ। कथी करै छियै? ये की कहू, एहिठाम धऽ देलियै सरिसो के उखाड़ि कऽ, से जमने गोरा लऽ गेल है जरना काठी करऽ ला। गे माय गे माय गे, तऽ एक दे अल्लाह भऽ गेलै। कथी? कनी दूरे रहू, मास्क नहीं लगेने छियै, यहाँ के कनी यकीन नहीं है कि मास्क लगेबै, कोरोना है बाजार उजार में घूमै है अखन। से हम सुनै छियै या फैम यार से रेडियो में बजैत रहै है, तऽ घरे छै कीन कऽ रखने, अभी अकेले छियै तैयो मास्क सेहे लगा। तऽ, एना करू ना, कीन के रखू, जेबी में रखू, मुंह में नहीं लगाएब। लगा लेबै। हैं? लगा लेबै। कहिया लगेबै? कहिया लगेबै? जे कहिया हमरा ने लगेबै? कोरोना धरैया, भरौना धरैया। ए कैला कोरोना अहाँ के कथी घर वाली है, कोरोना अहाँ के साला है, कोरोना अहाँ के सरोजनी है, से अहाँ के नहीं लगतै? हमरा कोरोना नहीं लगतै। संग बिया नहीं है, बिसरि गेल छियै। बिसरि गेल छियै। मास्क लगाउ। लगा लेबै। मास्क लगाउ कहली ने, मास्क लगाउ। कतौ से लाउ, 10 रुपया पड़े है, एक मुठ्ठा के लेबै तऽ 200 रुपया पड़तै, नहीं पड़तै कते हेतै कते हेतै। लगैबते रहू फेंकते रहू, लगैबते रहू फेंकते रहू। अगे, मास्क के उचरी। लगबै छी। हमरा तऽ कहै छै बड़ बढ़िआँ, आ ई अपने जे एना जे लगौने छै, ई मास्क लगबै है? हैं करौना तोहर साँय हौ जे तोरा नहीं लगता? हमरा कहै छै तोहर भाव हौ, तोहर मतार हौ करौना। दोसर के तू उपमा दै छै आ ई अपने ओहिना दीप लेसै छै। करोना वाली तऽ ई अपने छै, अपने छै करोना वाली, तोरा चलते सब टोला के लगतै। हम तऽ कहली सबके नीके लागी तऽ हमरे नाट लगलै। लोक जे है से लोक अपने नीक रहे तब दोसर के कहे। हम मास्क लगैने छियै ना? तब है काकी, हम मास्क लगैने छियै ना, देखू तऽ। गे हाँ। ये भरदोली हमरा से बात कर ना। मास्क कथी तोरा दाढ़ी में भूर है? दाढ़ी बाटे अबे के गर्दन बाटे अबे है सौ तीर कही के, मुंह आ नाक तोहर खुला है, मुंह नाक बाटे न कीड़ा जाय है। हम ने कुरैया एफ एम रेडियो सुनै छियै। हम सोचने छलियै अतै लगेबै लिपस्टिक। हाँ। 200 रुपया वाला लगेने छली तऽ हम कहलियै अभी नहि लगेबै। लिपस्टिक आ उपिस्टिक सेहे तू कर, दोसर के कहै छियै बाउ है आ मतार है, तोहर के हो करो? हे भगवान, लियो। तोहर के हो? लियो, लगा लेली। हाँ, लगा अब अहाँ लेली। लगाओ, मास्क लगाओ। हम जाइ छियै लगबै ला, तो हाँ, लगेने रहब तऽ हमरा कुछो नहि होतै, बुझलही कि ना? ई कहाँ दुनी तऽ चुपचाप बमरी मास्क कही लगाओ। के। जाइ छियै लगबै ला। तऽ जेना माँ कोरोना एकर बहु रहती तेना नहि हाँ, लगेने। तोरे घर वाला हो करोना, तोरे साय हो करोना, दोसर के देखबा जाय छिछिया जाय जबालू कर मास्क लगाओ, मास्क लगाओ, अपने भागो लगे रहे है नि, लोक मुँह नाक के छपलक तब भेलै मास्क। हम तऽ एखनो जाइ छियै बाजार, जखने गेली कोइ अबैत रहै धाँइ दौड़ गंजिएसँ छोपि लै छी। हमरा एहन बुद्धि जहिया हेतौ बाउ गे तहिया ने छिछियाइ पड़तौ। आ हमरा सबके कैला करोना लागत? आँय, करोना लगै है ओहने ओहने आदमीके जे दोसरके बात नहि कहै, दोसरके कहल नहि करी। आ चौपजारमे लेट होइए। नमस्कार। हम अहाँ सबके कहै छी अहूँ सब जे जतऽ कतहु जाइ छी मास्क लगा कऽ जाउ, एकरा जकाँ मास्क नहि लगायब, मुँह पूरा छेप कऽ। केना कऽ भाइ रे मास्क हौ? हैया है। हाँ, लगा कऽ देखा दही, देखियौ। एन्ना के लगा के जायब जतऽ जाइ छी हाँ। ततऽ। पूरा। आ कथी कहैए अपना सबके देखै छियै शहर बाजार सबमे, गाँव घर सबमे पुलिसके जे देखतौ तऽ पूरा नाक छोपि लेतौ। नहि, आ नॉर्मल चलैत रहतै तऽ एना जेना पुलिस के देखत। हाँ। हाँ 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 सर, हाँ सर। हाँ हाँ सर, जेना पुलिस अपने लागी कहै है। तऽ मास्क लगाबऽ के तऽ हमर अहाँके तऽ अधिकार है। नहि अधिकार समझबै, एकटा दोसरके काम समझबै तऽ कोरोना घरे घरे घुसै है। अखन हाँ, अखन ओना हमरा सबके समाजमे अखन गाँव शहरमे आयल है कोरोना फेरसँ। आ फेरसँ आयल है आ सब गोटा बहुत डेरायल है। आ डेरा के बात नहीं है। हम अहाँ यदि अपन कर्तव्य करबै, सैनिटाइजरसँ हाथ धो लेबै, आ जे होइ हैंड वॉशसँ हैंड वॉश, हाथ धोबै, साबुन, हाँ। हँ, खाना खाइसँ पहिले हाथ धोबै, खेलाके बाद हाथ धोबै, कतहु से अबै छै तऽ गोर पाएर बढ़िआँसँ धोब नाक मुँहके, तऽ कुछो होतै नहि होतै। दू गोरा अबै है, अपनो हित आदमी है, तैयो मास्क लगा ले। आ से हाथ बात। हाथ मिलाबे के चलन अखन नहीं। कनी जब तक कोरोना है तब तक बंद करे के चाही के आ गोरो लगबा के नहीं गोरो है, लगबा गोर के जे ना। लगै है तऽ सीधा नमस्कार कऽ दुनू दियौ। हाथ जोड़ के हाँ। नमस्कार करू, बस भऽ गेलै। हाँ, तऽ अहिना अहाँ सबके कहै छी मास्क लगा कऽ, किएक तऽ पुलिस प्रशासन रोकै है तऽ हम अहाँ कहै छियै जे ओकरा की जाइ है, ओकरा देख कऽ घिन मानै छियै हम अहाँ जे हमरा रोकत, से नहि। गाड़ी घोड़ा पर रहै छी, कतहु घूमै फिरऽ जाइ छी, ई हमर अहाँके सुरक्षाके लागी पुलिस कहै है। सरकार खटेने है पुलिसके जे ककरो नहि बिना मास्कके रहऽ दही। कैला कोनो सरकारके घरके खाना खाइ छियै? खाना नहि खाइ छियै। एकटा हमरा गलती केलासँ हमर समाज बिगड़ि सकैए, हमर गाँव बिगड़ि सकैए, एहि देशसँ ओहि देश, ओहि देशसँ ओहि देश केना लपस्सा लगा कऽ एहि सरधुआ करोना आयल है से लागि जाइ है। ताहि दुआरे हम अहाँ जे तन्दुरुस्त रहबै तऽ के कतऽ कहै कोन कत कोन गारि पढ़िए, गारियो ने हमरा फुराइए। कोरोना के? कोरोना के। कहू ने, ओकरा मस्त बाप हुआ के कोरोना। ओकरा बाप के दिन नहीं है जे हमरा सबके समाज तो में। नहीं, अपने तंदुरुस्त रहो आ सबके तंदुरुस्त बनाओ। हाँ। और सुरक्षा से साफ सुथरा रहो और साफ हाँ। सुथरा खाओ आ और बच के आ रहो। डर भर अपना मनसँ भय हटा लिअ, अपन काज राज करै छी करू, बेसी बाहर भीतर नहि जाउ, घूमऽ फिरऽ नहि जाउ, अपना घरमे सुरक्षासँ रहू। आ यदि वीडियो हमरा सबके बढ़िआँ लागल होत तऽ ओकरा नीचाँमे कमेंट सेहो कऽ देब, लाइक सेहो कऽ देब आ सब्सक्राइब केनाइ नहि बिसरबै। आ नीक लागत तऽ अपन फैमिली फ्रेंड साथी सबके शेयर जरूर करब। हँ, शेयर करबै जे वीडियो वायरल भऽ जाय। आर और बेल घंटी के जरूर दबायब। हाँ, बेल घंटी के दबाबै जे हमसब एहने समाज सेवा वाला बढ़िआँ बढ़िआँ वीडियो सब, हँसाबऽ वाला, बजाबऽ वाला, कनाबऽ वाला, रंग बिरंग के वीडियो सब लऽ कऽ अहाँके घरमे आयब। तऽ एकदम। घरमे आयब तऽ अहाँ बेल ई आइकन दबेबै तब ने अहाँके बुझतै जे वीडियो एलै। एकदम। हैं? सब्सक्राइब करना नहीं बिसराउ। हाँ। और एते कहैत हम सब आगे सब चाहै छी। नमस्कार, गोर लगै छी, प्रणाम कर, जा छड़ा प्रणाम करही। प्रणाम। हाँ।